प्रणाम सब गोटे के। हम मंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच जितिया पाबनि से सम्बन्धित जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल कहिया छी जितिया व्रत। जितिया व्रत आश्विन मास के अष्टमी तिथि क मनायल जाइत यऽ। ई व्रत माता अपन संतान क लंबी आयु, स्वस्थ और मंगल कामना के लेल करै छथिन। और ई व्रत 3 दिन के होइत अछि। व्रत सँ पहिने सप्तमी क नहा धो क मड़ुआ रोटी, माछ, नोनी साग और झिंगनी खाइ छथिन और व्रत के संकल्प करै छथिन और अष्टमी तिथि क निर्जला व्रत राखै छथिन, पूजा अर्चना क कथा सुनै छथिन। और नवमी तिथि के पूजा केला के बाद सूर्य भगवान के अर्घ्य दै छथिन, ओकरा बाद पारण करै छथिन। तऽ चलू जानै छी कहिया छी जितिया व्रत। एहि साल 24 सितंबर क रहत। ओठगन सेहो रहत। कौआ डकऽ से पहिने ओठगन कऽ लेब। तकरा बाद ब्रश कऽ कऽ मुँह साफ कऽ लेब। व्रत शुरू भऽ जायत तखने सँ। 24 तारीख क भरि दिन भरि राति व्रत रहत। तकरा बाद 25 तारीख क सेहो भरि दिन व्रत रहत। साँझ खन 5 बाजि कऽ 5 मिनट पर पारण हैत। लगभग 36 घंटा क ई निर्जल व्रत रहत। तऽ चलू कनि कठिन छै लेकिन जितवाहन भगवान सब पार लगा देथिन। जितवाहन भगवान सभक बाल बच्चा के आनंद रखथिन तै पाछू हमरो बाल बच्चा के आनंद राखथि। जय जितवाहन भगवान। हम अपन जानकारी अहाँ सब सँ साझा केलहुँ। किछु त्रुटि भेल हैत तऽ क्षमा करब। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में। ताबत तक जय मिथिला जय मैथिली।